ताहि दुआरे हम प्रणाम कए कऽ कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्यमे कए देबै। बाप रे बाप, जहियासँ भोज काज केलियै बुढ़वा हमरा जीरा नहि देलकै आइ, लेकिन मन मना रौ, आइ बुलै लए गेल रहियै, कते दिन पर मौका भेटलै। काम जे केलियै ने भोज भात वएह छौड़ाके अथीमे उत्सवमे। हँ, कही ने तू। बाप रे बाप, हम तऽ पूरा व्यस्त रहियै। घुमै फिरै वाला ई आदमी आ घरसँ नहि बहरा दै बुढ़वा आब, लेकिन आइ जे घुरलियो पूरा सौंसे टोल आइ घुरल। सोचली जे कनि घुमि फिर लै छियै। आ सौंसे टोल घुरलियै। तऽ चल ने ओहिठिना ओतऽ दोकान पर। नहि, आब एकटा अंगना आबै छौ, कनि खाना भूख लागि गेलै, भोरेसँ रे घुरिते। कते टाइम भेलै? एके तऽ बजै हँ, छै। तऽ भोरसँ अखनी तोरा घुरिते भूख लागि गेल ओते सौंसे टोल सबेरे। घुरलियै आ एके दिनमे घुरि लेलियै, सेहो बात बुझै छी। जाइ एके बजै छै अखनी, ओते तऽ सबेरे जाइ छी, आब ककरा भूख स्नान लगल? करबै, तू ले ने छी जेना ले अखन लेलियै, आब हमहूँ जाइ आब छियै हम। स्नान करबै, लेबै सोनेबै आ तब जाके। तोरा कहिया छुट्टिए भेलौ? नहि, बड़ छुट्टी रहै छै आइ काल्हि हमरा। ले ले, जो जो जो। यौ समझे, काम धंधा तऽ 4-5 दिन भेल। मन असकता गेलियौ, की कहब। अहाँ तऽ काल्हि भाड़ा बर्तन माजलियै ततबो ने केलियै। भरि पाँच राति दिन से देह लेट गेलियै। एकदम से दर्द केलक है ओते आ की राति। कहब, फोन जे छै कामसँ पहिने फोन केने रहै बुढ़िया, से ओतऽ जे छै। हम कहै छी समधी, दुनू प्राणी के पटरी नहि खाइए। बात से नहि छै। पर पटरी जब खूब खाइ। आबै छियै तऽ अपने से पानि बिछाओन पटरी खूब खाइ छै। बात एकेटा भए गेल छै जे जहियासँ पता भेलै ने अहाँके नहि हँ से ओना भर तऽ दिमागे हमर उतरि गेल। नहि तऽ इएह- ककरो ओते सुनता नहि, बेटो कतहु रहए नहि रहए। एक देखलियै ने काल्हि केहन केना गड़कल ले, आइ फेर नहि छै, कोना गेल छै नहि गेल छै दोसरे अहाँके दुनियामे। ध्यान रहैए आ ओ बच्चा पर। बच्चा जे छै ओकरे खेलबैत खेलबैत बैठल खियलू, ओकरे हमरे लए बेसी रहै छै ओ। ओकरा माय बापके कोनो टेंशन नहि। तऽ कहलू जे ओ समधिन के लए नहि आनू यौ। आनबै से आब तऽ 4-5 दिन काम बदलि गेलै। नीको नहि लगैए एक रत्ती। की करबै, काम नहि बदलल रहितियै ने। आब की नहि बजरल, आब कोन काम तऽ भए गेलै ओहिसँ ओकरो पहिने। महंग तकलीफ भेल हैत, ई फंक्शनमे नहि बोलेलियै। भेलै की से बुझलियै? की? ओहिसँ पहिने जे छै से बुढ़ियाके भतीजा फोन केने रहै जे एना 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 बात गो, बहुत तबियत खराब छौ, लए ने जो एना तेना या एबे कर ने। हम ने छोड़ा कहलियै ने ककरो कहलियै, काम कोनो असुर भए जैतियै कोनो। ओ बात बुझि गेलियै। ताहि दुआरे कहलियै धौ जे ओहो एते दिन माने रहलै ने। बेमारे छै ओहिठिना। पूरा धरती धए लेलक आ छोड़ा हे बेटा पुतोह पर ध्यान नहि छै। नहि, की बजना चाही ओकरा, जे कहना हँ जाइ चाही। छियै एक दे की कहब? नहि छै, एना छै, कामोमे नहि रहै कोइ मतलब नहि। अहाँके 10 रंगके टेंशन, 10टा बात हेतै। तऽ? डबल कार्यक्रम के लिए है। आ कोनो छै ने ओकरो कम से अखनियो कम कोनो छै ध्यान नहि छै रखना था नहि चाही। छै, अखनियो कोनो छै नहि छै था नहि छै। हमर फूल चोभियो केहन बुढ़ लेल भए गेलै जे साउसके एको बेर खबर नहि केलकै। ओकरा जे भेलै से जे भेलै, पहिने जेना भेलै जे भेलै, आब तऽ ठीक ठाक पर एलै आब। एलै। कम से कम आब साउस पुतोह मे बुढ़ियो मिला सुधरि गेलै, राखि देलियै। सुधरतै। उ जे एलै ओना से कि बड़ी खरगा अहाँके बुढ़िया। भागले गेलै। मुँहक बड़ जोर यऽ। ओहिना होइ छै, कयल छै ने, पुरना लोक छै ने, नहि रहल जाइ छै। हमरो कयल छै। बुढ़िया छलै एना मुँह लगल, फटाफट नहि उठै छै। नहि उठैत हैत तब मरि गेल पहिने। चिन्ते से मरि गेलै ने। हँ, चिन्त कते दुख देलकै अहाँ, चिन्ते से मरि गेलै। नहि, दुख नहि समझी, ई बड़ी गलत बात बाजै छी। तऽ कथी लए मरि गेलै? ओकरा तऽ हम तरहथी पर रखने छलियै। तू रहबे ने करितियै। कहलियै चाहियो माटि खेपतै तऽ पाछू पाछू अपनो टुघर। हँ। तब बीचेमे कहै छी दम तोड़ि देलकै। दम तोड़ि नहि देलकै, ओकरा दवाइ दारू करै लए छोड़ि देलकै। ए, एक अढ़ैया ते खुरदन रहियै, ओहे होइ छै ने। जमानेमे तऽ हँ, जमानमे तेखुर खिबै छलै। अनार कोन उ अथी से तऽ अहाँके रहै कोइ ने, एकटा बुढ़िया कते खेतै। खेतै कते? अनारके गाछियो अहाँके दुआरे पर यऽ। छै ने। लेकिन फड़ल नहि देखलू कहियो। नहि रहै, नहि दै छलै। ए बिये बिछान खा जाय बुढ़िए। तरै से काटि कऽ पार कए दै छलै। तब मरि गेल सबेरे। जाके एक रत्ती अपनो से जाउ ने। वएह बात। देखबै। छोड़ा के खोज करै छियै, भेटतै ने तऽ ओकरे पठेबै, हमरा गाड़ी चलायल नहि ने होइए। से तऽ नहि होइए। नहि। चलायल अहाँके आब हमे अहाँ की गाड़ी घोड़ा चलेबै? छोड़ि देलियै। ठीके बात है की, आबैए तऽ कहियौ। रौ एना सुन, डरे से देखियो के डरे से। डरे सर की देखबै, एकटा धियो पुतो भेलै कम से कम एक रत्ती। ए धिया पुता सब भेलै सरकार है। अखनी भेलै तऽ दूर गेलियै। बाते न मोरे न पहिनहिए से कोन काबिल छलै जखनी ए तोहर माय के गेला कते दिन भेला? बहुत तब पहिलुका से सुधरल छियो बाबू। नहि से तऽ जींस पर गमछा पिन्हने छी, रुमाल हाथ में लेने छी, काँख तर में मोबाइल लेने छी, से तऽ सुधरल छी तू पहिने। पहिलुकवा से नीक छियो कि नहि छियो? हँ नीक छी। हँ कथी कहली से कह। कहलियो बुढ़िया ओतऽ धरती धए लेने छै। कहाँ एको दिना फोन तोन पाँच केलकै? छओ दिन पहिले केने रहे फोन हमरा लग। तऽ कहली हमरा तोरा के काम रहे दोसर से नहीं देखली, हुइले में हुइल करतियै। तऽ इएह सब फेर बीच में हमरो टा हमरा छलै ने मोबाइल, बड़का मोबाइल में करतियै तऽ आब नंबर नहि ओहिठिना हेतियै। छौ तोरा मामा आर के की नहीं छौ से थाहि सबके छै, ओ छोड़ा के देने छियै ने नंबर, मामा बेटा के, ओ छोटका छोड़ा के। से तऽ देने छियै, ओहो घर में है तब न, तब ओकरा जे छै से जो न जैन लाभी के न। आ छोड़ न दे, 8-10 दिना रह दे। धरती धए लेने छै रे, जो न रे। ठीक भेलै तब न जेबै, जेबै आ छुछे फेर घुरि के अयबै। ई तऽ बीच में काम पड़ि गेलो तें न तऽ अपनो से हम गेल रही। लहास के उठा के लाबि के की करबै? फेर के जे लहास देखै छियै सब। एकटा अंदाज करियौ तऽ अहाँ अपने दिल पर हाथ राखि कऽ अपने बेटा छी। तऽ अहाँ तऽ ई बीचे में कोन न कोन बिखे बात बजै। केना कहैत रहै बिखे छै कोनो बात? बात तऽ कहैत रहै छी एना ओना। ए ई जे छी से वही आइ अहाँके सफरल यऽ। अपन माय छियै हमर सगा। तऽ एना किया दगा जकाँ रहै छह? कि कोन लाभ दगा जकाँ बहाओ रहै ने छै? से। लाभ नीक हेतै, गाड़ियो पर बैठे वाला हेतै तब की लहास के की तोरा करबै? बाप के कर्जा खना छौ ओकर बाप जब ओहिठिना ओ अपना दबाइ नैहरा में छै ने, अपन घर में छै, नैहरा केना मे आँख बूढ़ो केना मे लगतै? नैहरे होइ छै। आ उ अहीं बेटी से टेंशन भेलै ने कने, तऽ कहली धो ओकरो मन शांत है खातिर कने। बात तऽ तऽ छै। हँ आम ताम जे खेने रहै ने, खेलकै ने ओहिठिना, आब केना भेलै नहि भेलै। निरक्का हमरे जकाँ। पता नहीं फोन करी ना कहलकै तऽ। धरती धए लेने छै। बाबू कहलियै जीवन जल तीवन जल दही। फोन हम लगबी केने ने छलै? लगबी ने फोन? फोन ला ने वही मोबाइल से लगबी। हमरा में पैसा कतऽ छै, एको टका नहि छै। की तऽ जेबो कर ना, फोन की हेतै? अरे तोरी का फोन ओहि लगा दिना की बुझबी? मिस कॉल से हेतै काम। उ नहि करतौ ओना ओ छोड़ा करतै, ओकरा में करै छी। तऽ से करी, एकरा में पैसा नहि रहै छै। करै छै की ई पैसा? क्या ने गेलियै? कनिया गाम है, गाम घर में कनिया हित प्रेम छै। कोई देखलक बड़का मोबाइल हमरे टा छै, कोई देखलक हेरो राम खेलन हेरो, एकटा भैंस के डॉक्टर ला लगा दे फोन, एकटा बरद के डॉक्टर ला लगा दे, मनुष्य के डॉक्टर ला लगा, मान ले गामे के भलाई करैत करैत मोबाइल में सौंसे खत्म गाम के ठिका लेने छै। अभी तऽ चुनाव में लड़ा दियौ। भारी मत से हारि जेतै। हँ वएह भाग रह दियौ। रह बाबू जाइ छै घंटा, छोड़ दे, पैसा कटि जेतै। 82 पैसा छै, मिस कॉल एटा जकरा। 82 टका कनिये भेलै। 82 पैसा यौ। तऽ पैसे नहि होइ छै। आ फोन करतै तऽ ओकरा की कहबै, आबै छियै? हँ कही ने आबै छियै। तऽ नीक हेतै तब जेबो, ने तऽ नहि जेबो। पूछि ले, पूछि लिहऽ ने ओकरा से। भैया केलकै। हँ हेलो, हँ रे बौआ रे, ठीके छै रे, केना छै माय रे? ले दे तऽ ओकरे से गप करै छियै। मायके गोर लगै छियौ गे। हँ सु गे, ये भी केना छी गे, नीक भेली गे? केना के हमरा दुनू बाबूत के नहि छै तोहर फिकिर गे। तू ये ओहिठिना गेलही आ तू की खेलही नहि खेलही, तोरा जे कतबो कहै छियौ माय गे, आब बूढ़ भेलही, आब कनी लरम लरम चीज सब खो। अपकार कए देलको, हैया ओहिठिना पड़ि रहल। आम होइ छै नरम, लेकिन बेसी खा ले। कहियो देखने नहि ने छै। आम ताम खेलही गा नहि? कटहर ए वहाँ पथ भए गेलै हेतै। आ गैस के फैक्ट्री बियाह चल दै छै। कटहर के कहलको खाय ले तारा? हाँ कहीं ने बियो खेलकै रे। बिया बिये मे तऽ सुहा दै छै। बिया कतऽ खेना हेतै? हेलो, नीक भेली तब? आ ठीक है, जे भी। चलि गेलै यौ, ओ कारा हइ। ले तऽ हम आइ आबै छियौ कखनो। ले ले ले, आबै छी। तैयार है रहै लए कह ने। माय के तैयारी में रही, हम रुकबो नहीं। छोड़ा हैरान करैत रहै छै एहिठाम मुल्कक बुढ़वा। आइ काल्हि गराइस लेने छै छोड़ा के, वएह बेसी राखै छै, ओकरे लए रहै छौ। हमरो दऽ कह ने, आयल छै तऽ एतै झट दऽ। ए सब बात फोने में कहि देबै झट दऽ, पैसा नहि सठै छै। नहि कहि देतै तऽ ओ ओकरो चाहि कर बाबू आबो ने सब फोन करतै, ओ कहलकै भए गेल कथी लए छै। फोन करतै? आब उ तैयारी में छै, तू जो ना। बात तोरी भला हमरा फोन करतै तब ही जेतै। तऽ आब बात के कते घोसै छै। तते बात के मेढ़ैत रहै छै ने। ताहि दुआरे कहै छी जे अपने छी। फेर तऽ अहाँ बीचमे अहाँके सफरल यऽ। कखनो एना कखनो एना कहै छियै। हमर बेटा बड़ी नीक तऽ छै ने नीक। हम आबै छी एक बेर पोखरि दिससँ। अहूँ कने गड़बड़ यऽ यौ, छोलका ने राति केना कनि बेसी भए गेलै ने। गंगी तंगी। हँ। ए लिए लिए जाउ ने सही, ताव छोड़ो के देखै छी हम। हेलो दादी के फोन करलहुँ सुबह खेलौं गया। ओतऽ गामसँ? हाँ। हमर बौआ। हाँ। हेलो। माय, गोर लगै छियौ गे। नीके रह गो, आइ मोन पड़लो बौआ रे। केना छी गे, नीक भेली? की नीक हेबो, एक ठोप खेलियो नहि आम कटहर, आ भरि दिन आ भरि राति आँखि नहि ताकलियो गो। गे बाबू। तोरा जब बुझै छी माय, आम नहि पचै छै तऽ कथी लए खाइ छी आम गे? आब छलै तऽ रहल जतऽ सब दिन खाइत रहै तऽ की करबै? एते एते कटहर रहै, या कटहर रहै, दूटा तीनटा को खेलियै। वएह बिक भए गेलौ ने। तते तते कटहर रहो ने बौआ, एक डाँढ़के कटहर रहो, भरि भरि जाँघके कटहर आ को रहो एक बीतके, से नहि रहल गेलै, नहि देखल गेलै तऽ खा लेलियै चारिटा। जी के पातर छी ने तू गे। किया ने गेलियै, एना हेतै? नीक भेलौ मन गे? की मन नीक हेतौ, एकटा दाना नहि लै छियै मुँहमे, दिन राति सुतले रहै छै रौ। केना के एहन छी बौआ रे, केना के एहन छी रे? केना के एहन छियै गे? एहिठिना कनिये काम रहि जा। राज काज तऽ सब दिन छौ रौ, माय मरि जतियो भेटतियौ रे? ये बा गोर लागि लेली, भए लेली, दुनू बापूत के नहि छौ हमरा पर फिकिर, नहि छौ सुरता ध्यान रे? हँ? हँ? सुरता ध्यान रहितै तऽ दरबर देने येती ने देखै लए? हँ गो गो, कहै छी दुनियामे सएह यऽ बेटा, कहै छै कथी लए जे मरितो आ जीतो, से एको बेर ने खोज केलकै कोइ प्राणी, दुनू बापूतमे सँ कोइ नहि। मन नीक भेलै तोहर बात को, यदि तू एता तऽ हम एगो गाड़ी लए कऽ, तू तैयारी मे रह। एबै ने, अतै रहबै सब दिन? हैं तऽ ले, तऽ तू तैयारी मे रह, सनेशवाड़ी के बेला नहि ताकी, आबै छी। ले तऽ इएह ने, जाइ लए तऽ जी कलहन्तमे छै, जेबै ने? एते दिना भए गेलैए, एक दू महीना भए गेलैए। हैं, आइए एलियै हम। थोड़े छै ने बौआ, अपन बौआ आइ काल्हि बुढ़वा के सब ग्रास केने रहै छौ, बुढ़बे लए रहै छौ बेसी, दादी दादी कहैत रहै छौ। सएह देखऽ कहै छी, हमर पता आब हमरो ना लै छै, आँय ओकरो सुरता पड़ै छै। ले, आबै छियौ, आबै छियौ, तैयारी मे रह, स्वदेश बाड़ी के छोड़ दियै, ले राखै छियौ। हँ, या चलि जेबै, हम नहि रहबै आब, हमरो मन उगता गेलै। की करबै, ओहिना होइ छै। गाम घरमे रहै छै तऽ साउस पुतोहु घरवला बेटा, ओहिना होइ छै। जेबै हम, नहि रहबै। जी तऽ कलहन्तमे छै, कखनी एतै तऽ हम तुरत उड़ि कऽ चलि जेबै। जेबै। दादी एतो है, दादी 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 एतो। हाँ, अरे अरे रो हीरो, बाप रे बाप, ओहिना चलि देली। कहली तुरंत निकल तऽ कथी करबै? आ बाजार में ये ध्यान लेतो, हेलमेट लेने छी। एहि काते देने जेबै ममहरो बपहरो जाइमे बाजारमे पकड़ी छै। ए ममहर जामे नहि पकड़ै छै, आ पकड़ो कि नहि पकड़ो, अपनो सुरक्षा के लेल हेलमेट ले ली। नहि जेबै, तुरंत ओ सामान कोन छियै, लगबै वाला छियै आ कि घरमे राखै वाला? भारी लगैत रहै छै कपारमे बिना मतलब। गाड़ी लगै छै तऽ कथी लए चलबै छै अहाँ गाड़ी? अपन सुरक्षा चीज अपना ने लोग रखै। लड़कलै पाछू माथा पकड़ू कनि। हमरा बुते हेतै ओ घैचा। कनि बात चिकना लेतै ने। तऽ ओ तऽ ओहिमे हम तऽ पारंगत छी। ए बौआ रे, ए दादी एतौ, ए छम छम करैत हेतौ दादी से, बुझलिही ने? कते दिन का एकदम से मारल छौ, छम छम करतौ। ए कहे नानो आयल छै। ए नाना आयल छौ। नाना नाना एकटा बलिया बना के देबे ने करै छै नाना। नाना के अपने ने जुमे छै। गाड़ी के स्पोक साइकिल में हम छोड़ि कऽ कोइ निकालि लेतै, बदरा छै एखन। ए हे ए हे ए हे ए हे, देखियौ तऽ एको दे कानते ही भरि दिन रहतै। ना, ओ कानतै की, ओ आब बुझि एको दे गेलै। माय बाप लग नहि जा सकैए ई। कानबे ने करतै। अहाँ लियौ तऽ। नहि, जो तऽ कानै लियौ ने। नहि छै। हैया बर हैया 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 हैया। बरे हैया हैया हैया। यौ ने। ए ए छौड़ा एखन परोछ कए देलकै हमरा। बुआ रे, नाना लग जेबही? नाना लग जेबही? नहि जेतै, ओ चिन्हबे नहि नाना करै छै, लेबै। आब बुधियार भए गेलै ने। नाना लग आओर बुझेतै तऽ एतै। कहियो ने बुझतै, कहियो ने जकरा जा देबै। ओहो नहि छै, ओ धरे वाला नाना नहि छै। जतऽ जेबै सबकिछु ओरियाना रहै छै, पिन्ना ओढ़ना रहै छै, एहि चलि जाइत रहबै, जेहने छै तेहने जेबै, नहि तऽ की करबै? कते दिना एहिठिना रहबै? अपना घर दुआरमे रहबै। एकटा बच्चा छै, बेटा छै, पुतोहु छै, बुढ़बा छै। माय या ना। हाँ हे बुढ़वा ओतऽ नाथ लगा के अंगना में राखि देने छै, कहै छै जल्दी जो, जल्दी जो। हेलमेटो ने लेलियै, ओहिना चलि देलियै बाजारमे। नहि खेबो हम, खेना रहियै ओहिठिना। चल ने, चल ने, कहै छी। नहीं, कते घाम चुबै छै, हर हर रौदमे कते परेशान भए गेल। जीरा ले। ले जा या छो अंगनामे खोज नहि। ओहिने से सब बात चलि गेल छै। कहने रहै ओहि सब। कहने रहियै, कहलियै हमर बौआ एतौ तऽ हम नहि रहबो, कनिया गे चलि। ले ले ले, चल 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 चल। मन नीक भेलो, मुल्कक दुबरा गेली गे। देखी, मरिए के जिलियै, सुरता पड़ै छौ। कनि जा देने ओतऽ खूब लड़ाइ करबो दुनू बाप पुत। दशा केहन लगै छै, जेना यान पानि से भेटे नहि छै तहिना सुखौनी पकड़ि लेलकै गे। धानके कोनो कमी छै हमरा अपना घर पर? नैहरा नैहरा पाल उड़ै छै आ नैहरा के लोग ओतऽ खाल उड़ै छै ओकरा देह पर। कथी कथी भेल? बिस्कुट के ओदार नहि चलि जाइ छै। कहै छी खाइ छौ बिस्कुट? लै छियै एकटा डिब्बा। जो, एकटा लए ले झटना। छौ पैसा? छै ने। लए ले। ओहिठाम तू चलि गेलही ने, गाम गेल रही ने, तऽ छौड़ाके खुशी अथी अथी कहलकै कि बड़ी तड़ी पुरिए गेल रहै। भोज तोज नहि केने रहियै ओहि टाइममे। महा जुआयल भोज केलकै हे बुढ़वा। हम चलि गेलियै तब। हँ, कहलकै मायके मन खराब छौ, छोड़ि दे, एहिमे कर कुटुम्ब सब रहतै एहिठिना, ओकरा सम्हारबी केकरा सम्हारबी? तब भोज काज भेल रहै। बुढ़वा मोर कतऽ गेल रहौ, नहि गेल रहौ। बुढ़वा एलै हे कतऽ सन आयल बसायल, ओ ओहिठिना छै। गेलही है? हँ। तैयारिये रहो ने। जो ना, गाड़ी के राखि दै छै एहिठिना शहरमे, अंगनेमे हेतै, कतऽ हेतै? ना आगो ना, चुप न दादा जबी। एक क्षण नहीं छोड़ा हमरा लग। बुढ़वा के के दिया सटा लेने छै न। हे ना दादी, हे दादी। की भेलै? ले ले ले। कथी लगा? बस बस। के मारलक रे? अरे बिस्कुट ना ना दादी। बिस्कुट। अले राखै। बिस्कुट बिस्कुट। बिस्कुट ला। बिस्कुट ले ला। खा, यारो खा। भांग ए बेटा, बिस्कुट भांग दे। अभिषेक, चुप। एगो। अभिषेक, ले। अरे रे। खा ले। ला ला। ना एगो बाबू। हर समय छोड़ा एकरा ना ना जतो ओकरा दादा ओकरे में रहै छै, नहि रहै छै हमरो ओर। ले जा, चलो तऽ चलो। एक क्षण नहि छोड़ा। बिस्कुट लेबही ने गे? नहि रहै छै ने, बाप लए रहै छै ने, हमरा रहै छै। छौड़ा दादा के खूब पकड़ि लेलकै। के ला ला ला, बिस्कुट ला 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 ला। मारबै न। ले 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 ले। के गो, के गो, किछु भेल जे छोड़ा के भूख लगल ले। अले पानि। ले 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 ले, पानि लेबा? नहि लेते। अले ले ले ले, अले ले अले ले ले ले, चुप ले ले, चुप ले, चुप ले, चुप ले, चुप ले ले ले, बिस्कुट ले। हैया गो, हैया गो, हैया गो, हैया गो, हैया गो, ले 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 ले, हैया इहो छै। नहि गो, पुरान भए गेलो, पुरान। ले पानि ले। ले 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 ले, नहि लेते, नहि लेते। ले ले ले, चुप ले ले, चुप ले, चुप ले ले, चुप ले, चुप ले ले ले, अले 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 अले, दाबी दाबी दाबी, अंगना के दाबी। ले ले, जा बिस्कुट, बिस्कुट ले। देखी, छोड़ा ठीक भए गेल छै। केहन हँसै छै? की केली बच्चा? कोना के दए ओ बड काना लगलै। बाप रे बाप, लोर से छोड़ा काना लगलै पूरा। जेना लगै छै, देखलकै कि छोड़ा हंस उड़ि गेलै। कुआरा में लेने रही कहियो तब न। लेते, पानि लेते। की करबै जो। बच्चा काना लगलै मिलानी के साथ जो ओकरा पैर हाथ देलियै धोइ लिहऽ, जो रंजू के खाना- देलियै बच्चा लए गेलै खेलाय लए ओकरा संग ओकरो संग खेलाइ छै आ ना पप्पे संग रहै छै ओकरे संग रहै छै देखो देखो बा बड कानै छै मुँह नहि आ ई पानि पी कऽ आबे तऽ ने खाना खा लेतै कनि जो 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 कुछ खा पापा, लिया इहो सब आनी खेतै सानी खाना? खा लेलही आ ओतऽ की खेलही नहि खेलही आय पापा आँय? खेथिन ने खाना नहि हम तऽ खेलियऽ बाबू हँ खेबी ना कथी करै ला छियौ नहि परोड़ छियौ डायबिटीज भेल यऽ से नहि ओहि छलै एक कर फाड़ी ले चलै कहिया आयल तोहर पापा? काल्हि खुना आयल काल्हि हम भोज तऽ नहि जनिए छलै के खाइए खातिर या ले हम नहि रहियै तब भोज नहि भेलै। हिनका फोन नहि लगैत रहनि माँ ताहि अते खातिर भोज भात भेलै तऽ हमर कतौ ने खो भोज भात दिन एतऽ टिक किटा गेलै जे फलना आ दिन फलना पानि पड़ैत रहै, दिन एते नाता लोकके पता छुट्टी सब नहि थे भेटै। ओतो छोड़ा लए फोन केलियो तोरा भतीजा लए तऽ ओहो कहलकै जे एगो बुढ़िया के एना भए गेल जो ने खेत रोपै छै हमरा नहि जाय हेतौ माँ एकदम कथीमे खसल छियै हमरा कान खेती में मे। एक दिन रहती तऽ हम रहितियै बाबू काल्हि बूढ़ भोज हम काज चलि सठि गेलै ने माँ तऽ एलै काल्हि खुना बाबू एलै भोज काज तऽ सठि गेलै भोज तऽ परसुए छलै आ काल्हि तऽ परसुए सठि भोज गेलै हँ सबटा भाड़ा बर्तन तऽ हमही मोल धोल कऽ दए हँ, एलियै। बुढ़बे माजलकै नहि अपना जहिना से हम नहि माजलकै। मोजलियै या हँ सब हमहूँ गोरा मिल कऽ माजलियै। ना अपना से बुढ़बा उनटा पुनटा के चार गोर माजलकै तेल तेल औंस देलकै पापा तऽ हम जाइ छियै अंगना काम आँय? जाइ छियै अंगना जा खेतै जा जा तऽ खेतै तऽ पूछि लियै तऽ माँ जो अंगना बना मे देब कुछो दह खाय ला अखनी कनी अहाँ करेला पर जे चोट करै छै डायबिटीज भेल यऽ तऽ खाय नहि ला सुअद करऽ रे लगै धरबी छै। तऽ एकरा नापी बुझै नहि डायबिटीज छै छियै। कि नहि एकरा रे कोन मा कोन मिसिल जी आरो डायबिटीज अहाँके ब्लड प्रेशर खाना पीना छ डॉक्टर छै उतबा सिंह हे उ तऽ तौले वाला ए एहि से नाम पे एहि कते से चीनी नापल छै जायत ने कते अहाँके चीनी यऽ नाक फलका ना कम खाना के लापते हो बटम में लगा नाक बटम खराब छौ मुंह फलका नहीं उ काम नहीं करै छी हमरा नहीं है मन एहि में लगा ने नहीं ए, कान फलका हे तेरी, अहाँ गाम धिया पुता सब बड़ी बुढ़ली दिमाग खराब छौ बम्बई से पढ़ के आयल छी कोनो बम्बई तम्बई या दिल्ली तिल्ली से हमने हम गाँठबै छी। बम्बई कलकत्ता। हमरा बेमारी तमारी नहीं है कलकतिया या मालदह केना पूरी ला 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 मुंह बा मुंह बा कथी जाबी उ की करै छियै हम माल जाल छियै धान खाना फूरी छियै मास्क आ खाइए खातिर आ मेजबानी नहि केना घुरै छै हँ से बात है नहीं देख छौ तोरे नीक हेतौ नहीं हम नीक करी चीनी बढ़लो कि घटलो नहीं हमर बढ़िया क्या छै किलो चीनी छौ तोरा से जे छै से निकालि ने ला पाछू दन पाछुए देख नहीं हम नहीं नहि जेतै ओहो जे 2 दिन में 4 दिन में खाय खातिर आबै छै सेहो नहि जेतै भागैयो दहीन अपनो रे के खेबै सब गोरा हँ खाइत खाइत तऽ सबटा नढ़िया भए गेलै अपना से बड़े के एना बजै छै रे ए, बुझै छी ने कुछो डॉक्टरी पढ़ गेल छै चीनी नहि दै छै डॉक्टर बुधियार रहै छै तऽ बुधियार ओना से लतम डॉक्टर नहि छियै हम तऽ मुर्गा के छै धर पटक उठा पटक तऽ ला ना ना नहि दे हेरो बौआ हाँ। जो ने बूढ़ सूढ़ से मजाक नहि करल जाइ छै बुझै छी ने हमर ससुर छै तऽ तोरा बाप दाखिल ने भेलो रे हमर भैया नहि ने छै। ले जो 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 तू अपन चल काम बा। कर जो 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 काम ले कर जाइ जाइ जो कहलियै क्या दै छी जो ने बुझ लियो हटा ने झंझट बाबू ओकरा साथी है हम ही माफी मांगे छियै छोड़ा निके रहे तेहन 10 गोड़ के बीच में कि अपना से जेठ अरे सब तोरी सुनू ने हमर हमहूँ कहलियै तऽ बात आब बुझेबाक हमर बात चाही बुझली ने। यहाँ के मन में तकलीफ भए गेलै तऽ हमहूँ जानै छियै हमरो मन में भए गेलै तब ओकर यहाँ हमर धिया-पुता हमरा नहि यहाँ छै। हमर ससुर ने छियै हमरा सामने में यहाँ के कोई अल्टर बात करते तऽ हमरा नहि आ ताकत। छोड़ा ने की कहब कहैत तोरा नहि कहब छोड़ा- तू, हम देख लेबै केकरो से बजै वाला नहि छै ओ छोड़ा हेतै हेतै। तेहन अस्थिर घर छै लेकिन सार के कोन मत भए गेलै खाना पीना छै बेर काल्हि कुमार टेंट तेंट खोललकै ने वाह, कहलियै ने तऽ हमरे पैसा के खाना पीना छै। हँ। तऽ खेला पीला कहियो कहै छै हम खाना पीना छियै ओहिके लागे मन में नहीं तकलीफ कर नहीं नहीं उ हम उ बात सब हटा देते सोच लेलिए चलि गेलै छोड़ा के एकदम कहलियै चलि गेलै आ छोड़ा आब आब दोहरा के ते हाँ। लाज से मुड़ी झुके ना रहते ओकरा कहि देबै एना एना हमरा ससुर संगे बजली छोड़ा तऽ लाज से मरते अच्छा, गोर लगते छोड़ा, सोचि नहि सोचि गो काका गो भैया गो फलना गो गो चिलना गो गलती भए गेलै गो अच्छा ठीक छै बाते ने बुझै छियै ठीके छै नहि ओकर नहि लिअ बाबू कोना चलि गेलै कनिया कनिया हाँ माँ बच्चा कहाँ छै बच्चा तऽ बुढ़बे ले छै पप्पे लऽ हाँ तऽ रह दह चल अपनो के बाध ओ 2 कट्ठा छै ने रोपि लेबै आ चलि एबै तऽ ठीके छै तऽ चलत ने तऽ रोपियो लेबै तऽ आब बुढ़वा लेना छै पप्पा बौआके आ ओकरे लए रहै छै हमरो लए नहि रहै छै बेसी आ हमरो लए नहि रहै छै जे हमहूँ जे राखबै नहि तऽ ई रहै तऽ अंगना मे हमही जाइ छी रोपि लेबै नहि चल दोस हस्पुतल होबै चप चप के गाड़ि लेबै आ चलि एबै नहीं रह जाइत ना अंगना में हम ये कथी एलखिन ओतऽ से रहबै? थाकि कऽ ओते या खाइ के एल छै आइए आब एलै अपने छै। आइए देखेतै दुइए कट्ठा खेत छै दुइ सस पुतोह छै हेतै ने रोपल तुरत भए जेतै तऽ दुनू घर जेथिन एते रौद हँ मे आ बौआ के दए देबै उपरवा लग तऽ चलै राखना रहतै भरियो दिन राखना रहतै तऽ ओ देखै छियै एको बेर तऽ नहि हेतै चल चट चट कऽ गाड़ि कऽ तऽ चलि एबै चल ओना पप्पे लग रहतै बौआ। एने रहतै ओकरे ले एको बेर ना कानै छै। पापा हँ हम सब जाइ छियै अथी खेत रोपल हम मम्मा आ बौआ जा के ने राखै। ओहो जे छै से हर नहि जाइ छलै ओहिठिना हम लेना छै बौआ के ना हम चल बेटा ददे लगा तारे हम लेना छै लेखो लेखो देखते दहिना कानते चल तू लेखो नीक से तू पानि सब जा तानि तू पिया सब जा दिहऽ। तू सब जा हँ ले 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 राम खेलन रे ए हो कथी ल- हँ तऽ ओतै चलू ने खेतेमे राखबै सब कोइ सब रहबै रौदामे नहि बैठल रहतै। हमरो कल नहि ने होइए बच्चा नहि रहतै रौदामे देखै छियै कते गरम लगै छै बच्चा खातिर तऽ अहाँ एकदम से महंग कोढ़िया भए बाबू गेलियै गो ताबे जो दिहे काका लग दही ताबे खदेते ताबे चल सब गोरा चलू ने घुमि आबै आबै चौक लए, कनि देखबो करबै देखबो करबै आब एरो देखी ने ओहो जे रोपल छै तऽ ओहिना जे छै से बकरियो छोकरियो छै ओहि खेतमे की छै नहि छै जाइ छै हरिया गेल छै आइए रोपल गेलैया चलू तऽ देखबै आँय? हमहूँ जेबै चलू बाहर आउ। लिअ लिअ चल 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 जो हम देखी ने- एहि दिन आबै छियौ हँ तऽ एहि दिना ओहि खेतमे दे ने देखियौ बकरी डगर कता ठोकल रहै छै हेतै हम हैया है कता चलू जाउ जाइ छियै जा पड़तै ने एहिठिना की करबै बैठल आर आइ काल्हि घास तास गड़ैए टांगमे चमड़ी तऽ पाथर भए गेल जाइ छै रे बुढ़ होइ छै तऽ चमड़ी मोटै छै कि पातर है तेरी के ने तन खिजा के पानि भए गेलै है कदमा चल कोना चलि गेलै तऽ आँतरो हरा जाइ छै हँ छै कतहु था पता आय आय तऽ सत्यानाश नहि हम कए देलियै खेते रोपल जेतै कि मनुष्यके रोपबै चल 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 सोझ हो ने सोझ सोझ है ने जा ने हेलो घरसँ एको प्राणी बहराइ छै घरसँ मन नहि कहै छै घरसँ बहराइ है ई मोगिया मोगिया तऽ तेहन खेलल हेतै ने ई पता ये आ अरे आ आइ तऽ उ फाड़ि हेतै यऽ की करबह कम एक बेर भोरे उ गेलै हर जोतल हमरा कहलकै सवेरे जलखै लए कऽ आइह आ हमरा तऽ बेर भए गेल गोबर करची करऽ लगलियै हमहूँ जे करितियै से हमहूँ तऽ बच्चे चिलका के लेने रहियै हेतियै हमरो बुती माय चलैत अगर हमरा बड़ डर होइ छै चलो ने आब देखै छियै केना आइ हमरा मारते लागै छै हमरा एते डर लगै छै गारि नहि चाय ताय पीने रह ने कुछो नहि ओहिना भुखले आयल छलैया गौ बा ई तऽ बड़का समस्या छै ओ मेहमान कथी लए खड़ा भेल छै तब गोछियो दए ने आबक खेत के चौकी तौकी हम दए देबै तब ओहि बिरान मे धान हट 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 मन तीत भए गेल यऽ हमरा देखै छह अङ्गना के लीला देखै छह रहल जेतै अङ्गना घरमे कोनो लोकके कमी छै अङ्गनामे आ हे चल ने भए गेलै आ आइ घुरिते रहबै भइयो गेलै तबो भरि दिन आइ घुरिते रहबै आइ नहि छोड़बै हिनका देखौ माँ हँ रिसाल छौ कही ना आइ की हेतौ नहि हेतौ हम केना कऽ कहबै खाय लए चल ना मोर छोड़ छीट देना छै सबटा के दिमाग छै बौरा गेल छै हँ अरे हँ हँ समझियौ नहि सुनै ई एतऽ यौ ने लगमे बाजू ने ई एना के देखै छियै ने एना के ई सब हमरे छी ई टोटल अरे एना कऽ घुमा कऽ हँ ट्रैक्टर कहियो ने लगेलियै माने सब इएह जोति लै छै आइ छोड़ा बेर आ सबेर जोति लै छी भेलै की की बहुत हरबाहो करबै ए हर लगता स्थिर से बुझलियै समझी की हँ खाना छै कि नहि से नहि कहब अपना अपनो के तऽ खेलियै ने एना घुर ने नहेलिया स्नान केलियै आ किछु आराम के लिए अपना सबके आ ताबत देखियौ ठामे जोति लेलकै देखियौ टाइम नहि लगै छै ताहिमे बड़ी बहादुर छै पढ़लकै लिखलकै नहि ने हँ। लेकिन हर जोतैमे बड़ी बहादुर छै। ए समल घाटी का लुटियारा बुझलियै ने खून क्या देबो खून तकरा कहै छै बरद के कहै छै अपनो आरके नहि कहै छै नहि से कहै छै मन गरम छै जाना हे कनिया सीधे से जा ना दह हँ स्थिर से अपना से कहियौ ने बात के फाड़ लगा दे। बाह रौ अस्थिरे से अस्थिरे से अतबे रहल आब। ठामे ठाम घुमबै छै यौ। अतबे रहलो ना। हे न सुन, चौकी दए दिया, घरे में खा लिअ। ओकरो कनियो के बच्चा हरान करे छै ने तते आबऽ दै छै। बजै नहि छै। हँ रे, हँ रे, हे भगवान, मन गरम भए गेल छै। देखै छियै धोती में थाल पड़बै छै, बुझै छै जे हँ ससुरो छै हमर एना बापो छै। करुआ दै छै, गर्मी नहि देखै छियै, 3 बजै छै। घर से तऽ बसिया भात खाइए गेल रहै भोरे। भए गेलै, सिरे से जा न दह, आइए तऽ भए जेतै कस पखा। ओतऽ अरे ओ परती वाला केलही। ओ भए गेल छै। हे रे, हँ रे। उ बिलार भेलो बौआ रे। मते न सुनै छै, एहिना रंगिए छै। बघुआ बघुआ ताकै छै। कहलू पानिओ लए लिअ अहाँके, एक बोतल तऽ पानिओ ने लेलियै। एना चलियौ, थाल पढ़ा दे। उ बिरार भेलो उ। हेयौ भूख लगल छै, चलू। हे, की भूख लगल? हमरा हे भगवान, हमरा के रहियै ने तऽ बुझा पड़ै एहन एहन खेत के तऽ वादारिये दियै, समझी? बड़ी की तऽ गाड़ी गेल। हँ चलू ने, आड़ि पर घुरि कऽ देखबै, ओहू आड़ि पर देखबै। कनि गेल जाने नहि होइ छलै ने तऽ भए गेलै। चलू। कहि दियौ जोति कहिया खोलि रे दियौ। बाउ, जोति कऽ आ घरे में खाना खा लिह। हँ हँ चल। आ अरुआ पत्ता एक पाँच काटि लिह, ससुरो आयल छौ। अपने नहर मे? हँ हँ, अपने मे। भेल। घाम से हर हर चुबै छै छोड़ा खाना तहिनमा डर सब हमरा रे बा रे रे, खा ले खा ले खा ले। गो बाप गो, आइ नहि जिय देतो गो बाबू गो, तामस तऽ एकदम बिरिंग छै। केना करबै? केना करबी? केकरा कहबै आब खाय लए? ताकबो ने करै छै, जलखैयो दिस नहि, अपनौरे दिस। हम कहबै तऽ हमरा डरे थालमे गोतऽ लगतै। कह, केना करबै आब? सुनै छियै, जलखै लए के आयल छी, खा ले खा ले ने कनी। सुनबे ने कहै छै मते ने। आँय, ककरा कहै छै की? अरे खा ले रे, खा ले ने, खा ले ने बड़, खा ले ने कनी। ओ आइ तऽ हेतै हेतै निकालै छै। केना करबै ये अभिषेक पापा? ये अभिषेक पापा, जलखै कनिए खा लिए ने, लेट भए गेलै। बौआ कानऽ लगलै तऽ काम करऽ लगलै अङ्गनामे, गोबर करै छी, कनिए काम रहै छै अङ्गनामे, रिसायल छियै। जो ने 8 जाम भागवत सब खा के आबिहे के अगला साल बाँस गाड़ि देबो तुलसी दे अपन। गौ बाप गौ, केना करबै? ककरा कहबी जो आब? ने घरमे खइहे। ए नहि रिसाउ ने, कनिए खा लू ने, आबू ने। भाभी एहिठिना ससुर से हाँ भाभी कि नहि खेत से? चलि जेबै। जल्दी उड़ एहिठिना खेत से। गौ बाप, खेत से उड़, खा ले जलखै, खा ले खा ले। मन नौकर छियै आ चलि जेबै। आइ नौकर छियै नौकर। चलि जाउ, घरेमे खेबै। जो ने, नहियो खेबै तबो हेतै, जो। कनिया जाइ छै, ओकरा शोर करियौ ने, शोर करियौ ने। एगे फूल चबी। सुना ने, सुना ने, कतऽ भागल जाइ छै? जलखै लए गेल तऽ दह ने, खेतै तब ने जेतै। आबऽ ने तू, घुरि कऽ आबऽ ने। खेतै नहि, एक रति बेर सबेर भए जाइ छै अङ्गनामे तऽ। हे, ठीके कहै छै, खा न ले तब जोतिया हो। छोड़ि दियौ आब, कनिये रहल छै तऽ ओ हे, अहाँके बिखरे उगलै छी आदमी, वएह दैये भाइ तऽ मरिए जेतै तब की करतै? ये किया तर रहले या चौकिए ते वएह 1 घंटा लगतै, एते घरमे स्नान तस्नान करतै तऽ अपन खेतै, आब कथी करतै? खा ले खा ले खा ले, तब हेबे करतै का। देखै छ छोड़ि दियौ ने, केना समझी। केना करै छै, बात बुझह ने। समझी, छोड़ि दियौ ने, एक आतर एक आतर जोति। ए देखै छी, हे मंगनी मे अहाँ एकदम सब बबंडर। तामस नहि करै छै। बरद पकड़ै छै। चढ़ि गेलो गर्मी। खा न एना आम रोटी लए के अहै पर मसरै छै उ करतै की कह नहि सकै। भाग भी नहीं क्या? भाग भी नहीं, जो ना खेली ना भर पेट। भीतरी जुड़ा गेला ना। हम ही ना छियै भूखल। एक भोर ये एलियै बिया उखाड़ के तब एकरा जोतै लए चालू केलियै। घर में इएह उपाय नहीं छ। सब किछो छै, बच्चा कानऽ लगलै खाय ले। देखे खलर बुढ़िया गेल छौ, मार छर छिटना छौ घर में गे। ए खा ले नहीं रिसाम। रह देली तोहर के। बुढ़वा कोन क्या के जना हमरा छोड़ै छौ ना। तेना देखिए बुढ़ारी में मुंह माइक दै वाला नहीं भेटतौ। गो देखी गो घाम। छोड़ ना दही, वो हमदर्दी नहीं देखा। हमदर्दी देखबै छी। मन तऽ कहै छै कि अखनी म्याह ने त्या हम बुझी भाग हमरा लग से जल्दी हट। रो बोल ले एक आता रहलो जोतिए के तकर हाँ बाद जोइत लै छियै, तू नहि टेंशन ले, 4 दिन के बाद बिखे उड़ै छै, ई तऽ नहि, खेत नहि करबै। चिपकाबैत रहै छै। और फिर क्या था ना था क्या देलकै की मरल कहतै? रहै छौड़ा एकदम से घामा घामी से रौद से बात ले छोड़ दो, भए गेलै देहमे। हैं? कहबे करतै लोक। और पल्हा के खिबै छै और बिखे बजै छै। हैं? खा लिया ना। सबटा घर में एखन के सब के खा के कटहर के को मालदह या मुआ दारि के चल। हे रे हे बा, हे रे। सबके बाप के जान हम छै खेत में हर जोतै लए। खा ले बाप। पैर कहै छै बाबू, अरे हो, बाबू कहै छी। खा ले कनी। बाबू कहै छी गे। हो ना रे। बाबू कहबी, तू क्या देबो? हम सब नहि चिन्हबो बाप। तोड़ि देतै गौ बा। भाग भी ना जल खेला के तू। हाँ। भाग भी ना। छोड़ दहन घरे आबि के खेतै, छोड़ दहन। लेहेते ओ तऽ फ्रेश भए के खेतै। खेतै आ। आधा घंटा तऽ लगतै चौकी देबो, ले बुआ ओतै। खेतै ठाढ़ कर दे गौ, खा ले बेटा। सुनू ना। खा ले बाबू। कनी खा लियो। भाग भी ना। भाग भी ना तू। तू ये बात चिकनाबै लए आबै छी खेत रह। तोरा भेल बाप से नहि भेंट हम करेलियौ ना। हमहूँ पहाड़ जोतै में कनी अथी कर देब सहयोग। खा लेबै तऽ। देखै छी। सब बुआ कतबा कए ले तबे खइयो। भूख से घैचा नहि सकै छै। हैं? घीच देब। भाग भी ना। भाग भी कि नहि भागबी तू? भागबी कि नहि भागबी? घीच देब। घरे एतै खाइ लए। की रौद मार। घीच सब दे। एक गोरा हरान होइते छै तऽ सब। सुन ना। ओ अरे सुन ना। रो हौ। बा रो। केना करबै एकरा? जोरा चौकी जोरा तऽ। अना सुन ना। माँ, से नहि खाइ छी, की करबै? अच्छा खा ले। अना बड़ सुन ना। मामा तऽ लगै छौ। बा रो। बड़ मामा तऽ लगै छौ। मरि गेलै। छै पेट में कुछो के। हे, रोटी बना के नेने आयल छी। बा रो। ई जोइत तू के नहि बाज। आ उ बिया खसा तू नहि बाज एको ई सब दे। रोपऽ लगतै तऽ चलि आबी। देह में थाल नहि ने लगै छौ, लील मारल छौ ने धोती में गंजी में। मारल के है। अना सुन ना कहि। बाबू। एहन एहन खेत के तऽ उधारि के हम कर कहलियै दैतियै। तऽ बाते लील न नहि बुझै घटना छै। चाही तोरा धोती गंजी में हमरा से। देखी बा, नहि बाबू तू चलि जो। नहि घटलै चलि जो कहै छौ हमरा। कहै छै रौद में चलि जाइ लए तऽ चलू। हम चलि जेबौ। पंखा लगा देबौ। हम नहि तू लगा के सुति अच्छा रहिहे। ले ठीक है। चल समधी। तोरा भेज रौद दे। लागि गेलौ। एक सौ मन पिता के जे कथी लोक ओकरा तामस लागल। एहन एहन खेत हम नहि जोतना छियै, ए, नहि जोतना छियै। आब के तबक जमाना में फरक छै। कर खा लू आबू ना। जो ने बाबू सुति रहिहे, तू जो ने। देख तऽ एहन बेटा तऽ होना मुश्किल। एकदम जाइ जाइ छै की। कहै छै जो तू सुति रहिहे, के नहि आबू आ बियो छीट दियौ। हाँ सब रोप रोपिए के आबै छियौ। रोपिए के भी हाँ। तऽ साँझ में एक अथी अन सुन। देखी। आबऽ लगिहे ना तऽ ससुर आयल छौ बुझली। हाँ। ओ माछ ताछ के तऽ भाँज नहिये तऽ एकर पखार छियै। सुखो छौ ने घर में? नहि। तऽ। अरुआ पत्ता अपने हे तऽ एही में से एक पाँच काटि के आबै। काटि के नेने आबियै। जो। जा जुमै ऐसा चल न दियौ। हे, जानि कऽ। खा लू नहि कहै छौ ने इएह यौ। तू हमरा खून क्या देबही आ तोरा हम खून क्या देबौ। इएह छी। तू कहियो बीच में नहि सब बाज। पालल खाली यऽ। कनि खा बगैर लिअ। खाधे के छै। गै जकर चलू। घर चलू, रहत, चलू, चलू, जाइ बिया छी। उखाड़तै खेत में हर जोततै। गै खेलबरिया तू रहै छी घर में हम रहै छी बाध में। कथी कते अरैज के देने छलौ बाप? हँ? कते देने रहै? हमहूँ काम कते अरैज के? हे रे, हे तो मारि देतै, हे रे। देखी तऽ। अच्छा, चल। चल तऽ तू जा। चल तऽ जा। भेलो? मन स्थिर भेलो? कि दियौ? लात का भूत बात सब बुझतै। तोरा क्या दऽ कहलियौ जलखै नहि खेबै हम? लए कऽ जो घर में दिहे। ये कनिये खा बुढ़वा के दिहे। बाप गेल छौ ने दसना एते के दिहे खेतौ। कपड़ जड़वा गेल छौ एठना ओगरै लए, खाय लए चाटै लए। ये कनिये खा लिअ। बाप के दिहे बखारी सन पेट ये छै, पंखा में सुतल ये रहै छै। बुढ़िया के दिहे सुखा गेल छै नैहरा से। अहाँके डर से हमर देह थर थर काँपै छै, खा लिअ ने कनिये। फेर मीठ बोल बजै छी। हाँ? तऽ कोनो भाँटि मुड़ी जकाँ तीत बोलू। कनिये खा लू ने। मनुष्य नहि हेबी? मनुष्य छै कहाँ। घर वाला के दुख घर वाली आ नहि बुझतै तऽ के टोला परक पड़ोसी परक लोग बुझतै? तऽ एलियै एते सबेरे 2 बजे। राति खटनी दिन खटनी आ बैगन के चटनी। बौआ कहने छलो अभिषेक तऽ लेट भए गेल। बौआ बौआ पाल उड़ै छी आ बौआ के देह पर खाल उड़ै छ, जाइ छियै तऽ ओहिना देखै छियै लेढ़ल सेढ़ल कतौ देह मे एक रति नहि प्रगति। आब खा लेब। हमरा नहि बजा, अखनी मूड के ठंडा हुअ दही, नहि गोर हाथ तऽ धोइ लिअ। खून हम खा देबो से हम कहि दै छी। हँ तऽ लिअ मूड़े ठंडा करि लिअ पर। जलखै तऽ खा नहि सकै छियौ हम। हे? नहि खेबो। सुनू ने, चाउरके रोटी अहाँके पका देने छी, अहाँ कहै छी ने गहूँम रोटी नहि खेबै तऽ चाउरो रोटी पका देने छी और सूखैके चटनी। मालदह आम कतऽ गेलै? ओ घरेमे छै, बिसरि मालदह आम छै, मालदह आम सबटा बाप के देने हेतै खाय लए। बुढ़बे बाबुए खेलकै, नहि खेने रहै ने, गाछमे नहि फड़ल रहै ओहि गाममे, ताहि खातिर कलरबा के तऽ इएह उपाय छौ ने, एकटा गाछ बाँस तऽ छौ ने। कलरबा बेटी के दुआरि वगैरह ने सब धए के चाटै छौ। एहन बात नहि कहू हमरा बाबू। कर कहै छै बात नहि कहू, देखबी अखनी देखबी। ठीक छै लियौ कहि बाबू। अहाँके रीस उठल छै तऽ कहै छियै ने, कहि लियौ हमरा कोइ कपार पर जना हमरा चैन मे केस नहि छै एकोटा, रौद से मरि गेलियै एक भोर से खटैत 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 खटैत। धो लियौ पोखरिमे। थोड़ा जना दुनिया संसार के पेट हमरे छै आज बारल, एसगर पेट तऽ कुत्तो पालै छै कतौ मांगियो चाहियो। हम लेट नहि करब, हम चलि आयब सबेरे जलखै लए कऽ। रामखेलना कमाइ सब कोइ खाय, जानो जे खेत असगर रामखेलना कहै छै कि बेनहा के मौत मरल जाय। खा लियौ ने। नहि खेबै। लियौ ने जाउ ने पोखरिमे गोर हाथ धोइ लए, आबो तऽ नहि। कहै छियौ हमरा नीचे ने हुआ दे, सुनै नहि छी बात। ला तऽ गमछा ला, नीचे ने हुआ दे, अलग मे बैठ, साइड के नहि बैठ, अलग मे बैठ। अलगे मे बैसल छी। आ यही पार हेतौ कि वही पार हेतौ? आइ तऽ रहिए हेतौ कि सोहराइए हेतौ अंगना मे? ताहिमे सुखाइ चटनीमे कचको मरचाइ देने छी। कुछो नहि सोहाइ छौ हमरा, मुँह तीत लगैया हरकत। बासिए मे अखनी 2 बजै छै, 2 बजे। चप्पलो छोड़ि देलियै हम पाछू से। एक बाउर क्या के नहीं मर गेलियो बुढ़िया, हम कहना रहिया तू बेटा राति में नहीं पुतर क्या के देखा देबो, देखबी तू डूब के मर जेबो हम पकड़ में। एहन बात नहि बाजू ना। चप्पल छोड़ि देली, दौड़ते एलियै खेले। टांग हाथ लोत नांगर भए गेल छै बाप के। हम की तोहर के टांग हाथ लोत भए गेल छौ, टाइम पर लए के नहि खटै छै तऽ नहि कोनो बात, अपन राज काज पर खटै छै। खाइयो से चलि गेलियै, खाइयो से चलि गेलियै गा। तोहर के नहि जिया देबी हमरा, तोहर के मारबी। कहै छियै जो तऽ बच्चे झौल करऽ लगलै। बौआ हरान करैत रह। आ बौआ की अगर बाप के छौ ने रे, अगर बाप तते अंगना में खेला लगा दै छै, जी उड़ा दै छै। कहै छौ ने हमरा नहि बजा, हमरा कहै छौ ने नहि बजा। दुनिया में अहीं टा छियै, अहाँके नहि बजाब तऽ हम जो ने अपन अपन बखारी भरै दिया, बखारी भरिया जो ने। खा लिअ। कहै छौ ने तोहर के नहि जिया देबी। जियो केना नहि जिया देबी। दाना छै एकोटा? भूखे मर जेबै हम, भूखले मरबै, क्या कने मरबै। चलू ने समझी, चलू ने। तखन से नहि खाइ गेलै। कहै छौ ने नहि बजा। कथी के झोल करना छै? की वाला बोरे खाइ लए कहै छै? बैसियो मे छै भूख से एकदम से फक फक करै छै, नहि खाइ छै। तऽ नहि खाइ छै। अब 1 घंटा लेटिए से तब बना रहियो। तकर बाद बना रहियो सबटा के। तकर बाद खाइयो तऽ गेलै नहि यौ। छोड़ दे ने, नहि खाइ छै तऽ कथी छै? आम रोटी छै ना ना चल, हमरा घुरैत घुरैत थाकि गेलियै, नाश्ता खा लेबै। चलू समझी सबटा ई हमरा उड़ी बीड़ी लगा के सबटा अपना देह देखियौ, देखबी अखनी, ए देखबी अखनी आटा हम पीट के मरिए जाइ छै। नहि रहतै बाँस, नहि बचतै बाँस। आब हम की करबै? हैया ले केना करबै? कहैत कहैत मरि गेलियै भोरखिना। देखा मोटिव का, देखा मोटिव का। कथी भेलो? तोहर के कहै छौ हमरा अखनी नहि बजा, तोहर बाप रे। ए तोरा के नकल करै छियै? ए देखबी ए डूबि के लगा देबो अखनी। डूबै छलै गौ। हे तेरी के नहाय लए गेलै तऽ कहै छै डूबै। ओकरा लेहा दै छी, लेहाइयो दही ने। 2 घंटा से डूबले रहि गेल, एखन दौड़। कहू तऽ 2 घंटा से आदमी पानि मे रह बुझबै पिठिया ठोक लहा ले बुआ, स्थिर से लए के या तामे के नाश्ता। तोरा तकरी से कहै छौ चल जो बाबू, तू चल जो, तू कथी ला हमरा पीटी पर छै? ठीके कहैया। तऽ दौड़लियै चलि गेलियै ओतऽ। तू जो ना सुति रहिया, तोरा तकनी से कहै छौ जो पंखा खोल के। अरे सुन ना गलती नहि हेतै, आबू ने। बुआ हे साबुन लगा लिया, आब जा। अरे बियो खसबऽ पड़तौ। पीछे निकालै छै कहुना कऽ, कहै हे छै तऽ पानि मे भानस से होइत निकलतै। हेतै तब कहै छी हमरा नहि बजा अखनी, नहि बजा तऽ हमर सबटा समधी काय काय करै। हमर समधी चलि जेबो चाय पियै लए फेर चौक पर। जोरा दारू पी लिया, चाय कथी ले पियै? नहि पियै छै हमरा आरके, ओहि चीज से बड़ी नफरत। अखनी से ये गंडा से कहै छी हमरा नहि बजा, बड़े उड़ल जाइया हमरा। नहाय छै तऽ बनल से हल्ला करऽ। तोर हम अपने खिचबै गंडा। अखन पानि पानिओ पीली रे? नहि पी लिए। पानि पी ली रे। पेट रह सटका ले, अखन पेट के फूल गेलो, पानि पानि ने पी लेलकै हबर हबर। खींच दै छी। कहै छौ ने हम अपने खींच लेबा, कहै छौ ने अपने खींचबा। लो मुँह नहि लग। कथी लो ओना कर एते बुझै वाला लोग जे तू डूबै छी ए। अहाँके बुझैत बुझैत गो खींचैत छियै यार। बुझै छौ ने माय के समझान के अपने खींचबै। नहि नहि खींच दै छै, लाब ने ओते दिन हमही खींच दै अरे छियै। एते बुद्धिमान बेदरा रह, एते बुझै वाला बेटा तू एहन काम करै छी हैं? ये कथी दिस चल परार जाइ के हमरा सँ? परार के कहियो खून कए देबी हमरा। है ओ सब मोल छै दै छै। कहै छौ माय के काम कतबो करै छै हमरा नहि कोनो बात। छाती आर में दै छै कते थाल फरल छै। हमरा टाइम पर खाना पुगा दे, टाइम पर खिया दे, भरि दिना काम चमड़ी के की करबै के नून बदल के खेबा। तोरा आर के सब परानी खा लै छी, मलहारि के आबैत रहै छी, गीत भरि के छोड़ा छै तकरा सब बड़ा खेलाइत हमरा रहै तऽ छी। खेला अन्न पानि भए गेलै। ओ जखनी से नहि खेली तखन से पेट में कुछो न छै, जो खेने रहियै ओहो पानि भए गेलै सबके। हैं? पानि भए गेल, पानि भए गेल। खेला पानि अन्न करि देलियै। छोड़ो करा नहि देतै, नखरा करैत रहै छै। भए गेल ओते रवन नहि कह हमरा कानला। जते अखन तोरा नहि भुखल छै ओते सबके चिंता से खेलहान पानि ले भए गेलै, नहा कऽ कखनी आबू जाउ। खेतै। तोरा तऽ तामस से भूखो हरा गेलै। कते रिसा छै ने, टीके ब्रिज रहै छै। बाप रे बाप। केना के रहबै एकरा हमरा जिंदगी कटतै थान। केना के आइ दिन से एहन काम नहि करियो कहियो। नहि करबै। अखन 3 सब बजे काम कोन छोड़ि कोन के नाश्ता एतै ने, सब भेलैया? काम छोड़ि के एकरा पहिले खाना बना के हम देबै खाइ लए। अखनी दूगो सास पुतोह नहि दौड़तियै तऽ बीस तामस पर तऽ डूबि कऽ मरि जैतियै। मरिए जेतै की, एकर रीस बहुत छै अथी खराब। रीस पर ककरो चिन्है छै ई? आइ दिन से एहन काम नहि हेतै। चल। कानमे बेटो पानि के ढुकि नहि गेलै, देखली, कानमे पानि कतेक भीतरी तोर कान छौ। कानमे पानि ढुकि गेलै हड़बड़े मे। चल नाना ओतऽ करियौ माँ। डम डम उठै छै कानमे डम डम। चल दवाइ देबै चल। कम से कम बेटो के मुँह देखती ना। एहन रीस राखबी तऽ कहियो बेटो के मुँह देख सकबी? माय के तू बुझै छी ने हम तमसा छी। ब्लड प्रेशर हाई छै के। सब चीज हम बुझै एहने हेतै छौरो। देखै छियै पाल लियै से तोहर तारी घटी हम नहि बुझबै, हम नहि बुझै छियै आब। हमर जीत भाइत रहऽ दै छै अंगनामे, है रहऽ दै छै। काल्हि तऽ माँ हम सबेरे खाना बनबैत रहियै ने, बौआ खाना बनबै तहन ओना भए गेलै। बर्दो गमछी भाग छौ गेलै ओतऽ। कि की भेलै था छै। बुढ़बो जे एकटा छै से करती कथी लए बर्दो माल के देखतै। आबू, बरद आबू, भागि गेल रहतै गमछा कहुँ से दू। कहुँ हर लए कऽ ओकरा गेलै। आब भए गेलै, ओकरा कारबारी भए गेलियै ने हम, ओकरा आब नहि जे फेकी। ओ छुटंता भए गेलो, खाली धोती में कुर्ता में लील झाड़ता, लोग के पंचायती केना घुरता, अपना घर में किछु बीता ओहिसँ ओकरा टेंशन नहि रहै। नेतागिरी कहै छलै करबै, फेरसँ चालू करबै, कहतौ ओकरे से कहि के आइ एहन जुग आयल छै। कहै छलै भक्ता बनल जे अध्यक्ष अपना ओहिठिना ओहि टोलमे नहि छौ धमकी टोलमे गरा भेल के भक्ता कहै छै बनल। ओ सब करै लए ओकरा बड्ड नीक लगै छै, खेत पथार ओकर नौकर छै ने। बनै छै तऽ की हेतै, और नामो होइ छौ ने रे, तोरो नाम ऊँच होइ छै ऊपर मे। नाम ऊँच होइ छै गे, ओहिमे एकटा जन लगेतौ उ हमरे तोरे सब प्राणी से नहि खटेलकौ उ तऽ कहने रहियै। कते रम खेलना के बाप छियै सेहो लोग नाम कतेटा ऊपर गेलो ना से जानै आ लोग की कहतै, सब प्राणी अपने भक्ता मे अध्यक्ष सदस्य कोषाध्यक्ष सचिव सब प्राणी अपने। आँय लोग की कहतै? तऽ पैसो तऽ बचतै ने। लोग कहतै एना एना छीट देलकै, सबटा टका हसूद के राखि लेलकै। ले या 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 भूख लगल या घर या पहिने ऊपर हो। आब खायल जेतै, भूख तऽ मरि गेलै गे। माँ आबत ने ढील एर दै छै ने तऽ। की कहबो, ओ तऽ गाम गेलियो जर बोखार से तऽ मरि गेलियै। ढील लिख तऽ खा गेलै कपार के, एकोटा देह में तऽ दम नहि छै, एते सर ढीलो खेना जाइ छै हमरा, की करबै? हेर दै छियै ने, नहि खेतै। पहिने रहै एकोटा ढिल्ली किछो। घर गेल ओकरा भेटलै खाना, खाना लाइयो के चलि गेलौ जलखै तलकै रीस सबमे कमार। भेने घर गेलै नीचेन से खेतै। आमो तामो खेलकै कि नहि खेलकै? राखि देने छियै आम की। राखि कतऽ राखि देने छलै? ठेक तर पर राखि देने छियै 3टा आम। कहलियै बौआके कहबो नहि केलियै, आब भेटतै कि नहि भेटतै। रिसाले खेल के चला पोखरिमे डूबि जेतै तऽ की हाल हेतै? के हेतियै हमरा बेटा गो बाबू कह। अखन तऽ जुलुम मनसे ने बीतैत रहितियै घर अङ्गनामे, हैं एहन मनसँ बैठतियै दूगो सास पुतोह कहत अखनी कते मिलान छै दूगो सास पुतोहके। कोइ कह सकतै टोलमे भरि टोलमे जे ई सास पुतोह छियै? के नहि कहतै जे बेटी छियै? आब तऽ वएह होइ छै जे लोक सब टोलमे की बजै छै से थाह छनि हिनका। कहै छै एकरा आ ओकरा बुढ़ियाके साउस पुतोहमे कते झगड़ा होइ छलै, दिन राति एहि सबके अङ्गनामे हल्ला हुल्ली होइ छलैया, कटमा कीट होइ छलैया। आब एहन की भए गेलै सबके जे एहन मिलान भए गेलै? कहाँ देखियै जरै छै आब लोकके टोल पड़ोस के अड़ोसिया पड़ोसिया अपना आरके देख कऽ माँ। जते जरतै ने हँ। ओते अपना दोस्त साउस पुतोह मिलान राखऽ। से तऽ हम माँ तऽ हम तऽ मिलान राखने छियै ने, इएह ने पहिले हमरा एना एना करैत रहै तऽ चलैत पुरनका बात बिसरि जाइत आ दुनू साउस पुतोह रहबै, काम करबै, खेबै, रहबै। दुनिआँसँ हमरा कोन मतलब छै यऽ। पुरनका बात बिसरल एक बेस में सब कोई ना बैठले छी गा खेली बुआ रे खेलिए ना आब होश में एलिए आम ककरा ला नुका के रखना रहे ट्रैक्टर में तोरे लड़ाई दन रे बुआ रे तीनटा आम रहो खेलही तऽ ओइ ट्रैक्टर में कहले तोर ससुर खा आइ जे लेतौ। आम नहि रहै छै तऽ ओहू खातिर आइ लड़ाइ उठतियो ए हम बुझै मन छलियै शान्त भेल यऽ बैठ देखी गौ बाप फेर बुढ़वा एतै कतै सब प्राणी बैठल रहै छै सब हमरे पर विष एतै जाय ने जो जो रोपिया रौद माय के। रहे ना तऽ कहले कर दी जो ने खा गेलियै कनि दम मारै छै ताबे जो ने रोपिया लाउ केस बान्हि दै छी रुकै छी। एक रत्ती सुन पाबै छै तोरो आरके माय आगे काम कए ले ने खोगे ढीले मारामारी खेलैत रहियै जाइ छलियै कहले रौद खसले आब जेबै जौन ओतना छै रोपि ने ले झटसिना आबै छियै हमहूँ रोपि देबो ले जो घर जो घर नहि जेबै हम एहिठिना घर कथी लेबै जीरो ना जो ने घर में बुढ़बा छै छोड़ा के खेलाबै छै तऽ ले जेबी खेते हँ खेते आबै छौ चल हम आबै छी नहि नहि कानै छलै लेना रहै अभिषेक के बुढ़बा करा के लेने रहै बिस्कुट खाइ छलै आ दूध रहै ओकर अथी में नहि पिया दूध देलियै पिया देना छै कहलकै पीलकै ले दूध आब चल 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 जो हम आबै छौ कनि जिराइ छी रेस्ट करै छौ कनिए तऽ छै सवेरे भए जाय तीनू गोरा रोपबै तऽ सोहाइसँ ना रोपि लेबै नकचिपिया नकचिपिया कनिया हमर नकपिचिया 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 कनिया हमर नकपिचिया लऽ कऽ दहेज बाबू केलक एना किया नकपिचिया नकपिचिया कनिया हमर नकपिचिया देलक धोखा बाबू काका कान खोलि के सुनि ले अखन भए गेल रहितियै रोपल कते टाका कला छै रोपलियै ना जाने नहि होइ छलै तऽ जाने न होइ छलै रोपतै तब ने हेतै बाप रे झाड़लो न छै एकोटा चलत ने अगाड़ी से लेथिन ना ए आबऽ न हम गौछी खसबै छियै ई केना ताकैत रहै छै मुलुर मुलुर नहि हम मुलुर हम काम करै छियै हम रोपै छियै इएह टा रोपै छी नहि रहै तऽ नहि रोपलियै यऽ धसै छी लोग आबै छै चोर फाड़ कऽ लेलकै ओकरामे गौछी खुजा लेलकै हबर हबर कऽ रोपलकै हम तऽ आब एते गौछी खसेलियै ई वारि पर बैठ कऽ ठाढ़ भए कऽ देखै छै हमर मुँह निहारै छै जे केहन छै कोना से रोपबै नहि रोपना छै कहियो ने देखी ताबत क्या सतैर हम रोपलियै ई तऽ सैरे करै छै एकरा हेतै रोपल कते सैर करै छै फाड़ बान्है छै लौकी एहि थालमे लेढ़ेलियै हँ लब धब कहिना फाड़ बान्है हरदम ई कामे लगबैत रहै छै हरदम कामे लगबैत रहै छै ए भेलै ने रोपैत एलखिन आ फेर खटर खटर करेबै हँ आबै छियै देलक धोखा बाबू काका कान खोलि के सुनि ले धर्मेन्द्र निर्मल आगे थकि गेलो माई कही के गरदन काटि लेलकौ लेके बाबू चारि पहिया गरदन काटि लेलकौ लऽके बाबू चारि पहिया न कपिचिया न कपि आबै छियै गे तब हम कतऽ एलियै हैं जेना बाप कहियो ओकर आँखे ने देखने छै खेती पथारी करने ने छै कहियो नहि हमर बाप ने फेर नहि बजथिन कुछो से कुछो से कहि देलियनि यऽ झगड़ा वाला बात नहि करै झगड़ा हमर वाला बाप नहि तू देखलक करै छ कि हम करै छी हमर बाप अपना से हमर कहियो नहि गेली रोपल हमर बाप जन करि कऽ दै छलैया ओहिना सब दिन जने काम दै छै आँय एक कट्ठा आध कट्ठा रहै छै से अपना केहन केहन धनिक से केहन केहन धनार तऽ अपना बेटी पुतोह रोपै छै ओकर आब जेहन हमर मन छै तेहन ओकर मने ने छै एलियै चटपट कऽ कहलियै रोपि लै छियै चलि जेबै घर ई तऽ हैया हम हे एलियै हमरा एतऽ तऽ खटर खटर बेसी नहि करै छै बुझलखिन ने एते रौद छै तब खटर खटर जे करै छथिन यऽ तऽ इएह टा काम करै छै हम काम करै छियै यऽ तहन से नहि बजै छै कुछो तऽ मन सन कर जाइ छै यऽ तऽ की करबह तू हमरा चढ़ि लेबह ऐ उनके हम काम करै छियै आधा पर दूर चलि एलियै तू एखन आइरेमे गबै छह तऽ हमरा जाय छै तऽ तेना ने रोपबै कहियो ने रोपने रहौ बाप राजमे कथी रोपबै एने कारण मच्छर के बेटी रे खेत रोपे लेबै बाप रे ई तऽ बड़का धनिक के बेटी छलै धनार के बेटी छलै हमरा हम छियै खरकट्टा के बेटी आ खरकट्टा घरमे एकरा बियाह भेलैया ता लोग कहै छै जे तू कतनो तू मिलान कर सास तो कहियो मिलाने न रहतो एने मुँह ठोर से यऽ केहन मुँह ठोर छै तोरा माय बाप से तोरा से हमरा मुँह ठोर बड़ा धला छै हैं सनक सनक घुरे घुरे के आबै छै सनक सनक गिर की करबै गिरबही। गिरबै ने तऽ की करबै गिरबै ने तऽ की करबै की करबै गिरबो ने तऽ देखती ने हम कहि दै छियनि माँ हाथ नहि लगबै तऽ हमरा से कहि देती तऽ हम हाथ लगबै तहूँ हाथ लगबी हमरा तऽ कथी करबै हमरा केने छियै बड़ बुझाइ छै यऽ।